सरस्वती पूजा के चंदा गई माई के माई पर साल जे देन रहे सरस्वती पूजा के चंदा त अहाँ सब इतना इतना प्रसादी धरा देन छली एबरी नै एकदम पैसा उस। अरे अब की बार घरे में अहाँ सबके पहुंचायल जाय अगला पड़ोसी बेर जे में है धऽ कि के। सोरा गाजर के बनल छले ने, एहि बेर छेहा बुनिया के प्रसादी देब। छेहा बुनिया के? हाँ। आ पैकिट नहीं। ई ढोलकिया कते खराब आदमी है कि तेहन बजाबै है कैस का कि ढोले फोड़ि दै है का। बेर बेर ढोल फुटि जाए, बेर बेर हमरा बना बना के लबै पड़ै है का। कियाकि हमरा जे है सब दिना के जे पूजा पाठ होइ है ना कीर्तन भजन मंदिर पर, तें दुआरे हमरा जे है ढोल जे है अपने जिम्मेवारी में रखे पड़ै है। अब छड़बाबै में कते रुपया लगतै से नहीं जानि। आँय बेर बेर फोड़ि दे, बेर बेर हमरे पाइ के छड़ाबै पड़ै है। हमरे पाइ के छड़ाबै पड़ै है। ओ ढोल काका। छड़बेलहन काका की? कहाँ ढोल लऽ के चलि देल हँ? कथी है रे आँय? ई चुंदरी माला सब प्यार का बोआ रहल थारी लगा। की बात है? सरस्वती पूजा के चंदा मांग रहल छै, जल्दी निकाला 5051 रुपया। सरस्वती पूजा के चंदा? सरस्वती पूजा के। कहाँ पर, कहाँ पर ओकर भी तू सब कहाँ पर करबी? कहाँ पर? भैया टोला पर। आई टोला नहीं है पर फील्ड वाला। आय? ई फील्ड वाला नहीं छै टोला। कतऽ फील्ड वाला रे? बुझे स्कूल के बगल में। ओ स्कूल जे है बगल में तत्ता? ओतऽ हम चंदा नहीं देबो, ओतऽ नहीं देबो। से किया? आय छौड़ा सब जे भगवान के नाम पर चंदा मांगि लै है का, आ ऑर्केस्ट्रा वाली छै सौ के बजा का ओकरा संगे जे रंग रबस करैत रहैया भरि भरि। नहीं, एहि बेर सोचलियै हन कि अल्लाह रुदन के नाच करेबै आ नहीं तऽ रामायण करेबै। ठीक रहतै रामलीला? ओ अष्टजाम हेतै, अष्टजाम टाइम न बा। भक्ति करै छी तऽ भक्ति वाला सामान न मंगेबही रे। हाँ। आँय, जागरण मांगा, कोनो जे है सुंदर कांड मांगा, ई सब मंगेबही तऽ एगो बात भेलै। आ अच्छा। छौड़ी मंगा के गाय छमकबै छै। उहे सब हेतै, तू पाइ दह न जल्दी। पाइ दह, पाइ दह। दह। देखबो अखन पाइ पूरा कऽ कऽ दे। दे। दह न देखै छह। ढोल फुटि गेलन पीछे वाला, एना ओकर छड़बाबै जा रहली रे का। अखनी पाइ कौड़ी नहीं है। कहाँ फुटल है? अरे आ उ सब पीछे थोड़ा फुटल फुटल है है, काका। नहीं कुछ है। पैसा तू गैस ना भेलै, टोन एकटा से फुटल है। अरे देखै छह, पाइ दह, बोहनी पाइ दह। कऽ दह, सुबह के समय है, बोहनी कऽ दह। बोहनी करह। बोहनी करह। जल्दी दह। अगर दिन खराब होतै तऽ बुझै छह अखनी नहीं बोहनी पाइ कौड़ी करबा। है? आँय? अरे जे है हा काका, जे उहे है दऽ से के दह तू न। उद्घाटन कऽ दह। दह, दह, तोरे जे लग है, पहिले जे। एलियै। देखा, बहुते गाड़ी है। सब है दह दह न। अहाँ थोड़े उठा के दरियौ, थोड़े उठा के दरियौ। आँय? अहाँ देखियौ उससे हाँ। मंदिर के जिम्मेवारी हमरे ऊपर है, कहले 100 रुपया। नहीं, नहीं, और एक सौ, और एक सौ, और एक सौ। कक्का नहीं। अच्छा ले काका कहले था और ले 100। ए, ओ, अच्छा, अच्छा, आओ ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। बुढ़वा नहीं हो, बुढ़वा, ए, वो ज्यादा बुढ़वा ना। नहीं कर। ओ, मौसा। ओ, बा, नहीं दे। दूर, आप कुछो कभी तो नहीं देतो। चल अब दुकानदारी में मांगे छु उधार। सही बात। माता की जय। कतऽ गेलै यौ भैया ये? छियै यौ। हे, आउ बाहर निकलू। की हाल सरस्वती समाचार पूजा के छै? चंदा दियौ। हाँ। यौ अगिला साल तऽ अहाँ हमरा आरके प्रसादियो नहि देले। की कहै छी, प्रसादिये घटि गेलै ने मंगल भाई? हाँ, हाँ। प्रसादी के बनेबै कि नहि? आइ बार बनेबै, आइ बार बनेबै। एहि बेर जे है सोचलियै कि अल्लाह रुदर के नाच, छमक बाई के नाच, बुझलियै, सब चलते, ऑर्केस्ट्रा सेहो रहते। जरूर देखे लए आउ। हे, आउ। अरे साथ में भोजियो के लऽ के चलि जाउ। यौ भैया जी, जय माता दी, जय सरस्वती मैया की। सरस्वती मैया के नाम पे पूछ। हे, एहि बार धूमधाम से हम सब पूजा कर रहल, बड़का पंडाल होतै। की मंगल भाई? हाँ, हाँ। आ एक प्रसादी खाय ला जरूर आबि यहाँ सब। हाँ, साथ में भौजियो के लेते आब। नहि होतै तऽ धिया-पुता के भेज दिअ, चल। हे, सरस्वती माता की, जय। सरस्वती माता की, जय। नीला पुस्तक धारिणी की जय। जय सरस्वती माता। कुटुम्ब बैठल है घर। जय कुटुम्ब। कथी के चंदा मांगे छियै? अरे कथी के सरस्वती पूजा के चंदा मांग रहल छी। हाँ। अखन तऽ बहुते दिन छै। कहाँ बहुते दिन है? अरे जनवरिये में एक मांगबै ई तब ने होतै, जते पैसा इकट्ठा होतै। 4 रुपया दिया। जते अहाँके इच्छा है। 500 दिए के 500 दिए। हम 101 रुपया देब। अल्लाह, अल्लाह, अल्लाह। जे जेना है यौ तेना। साहेब, अहाँ बुझियौ कैला ने। दिया रहल छी? हाँ? दियौ, चल, बुझियौ। चला गाँव घर हे, आगे। कुटुम्ब, प्रसाद खाय ला चलि आब, प्रोग्राम देखै ला। ये बे करतै। आब हो आब। चल, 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 चल। हाँ, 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 हाथ में हाथ धो के बैठबै। अरे आहो दियौ ने। नहीं होते। बुझियौ, नहीं है, चलू, कोई बात नहीं। काम धंधा बेचारा के नहीं चले, ताहि दुआरे नहीं है। कहाँ जाओ? हम आइ बुझाय दिन अपना सबके शुभ हो कौन। अरे बाप रे। नमरिया गिर रहल जकरा पर। हैया देखा, हैया देखा। कहाँ चलली, कहाँ चलली? कथी के चंदा हो? सरस्वती पूजा के। अभी तो 10 दिन टाइम है ताइए। तऽ की भऽ गेलै? अरे एडवांस में मांगे छै ना। मूर्ति वाला के पाइ दै हाँ, के, एडवांस शादी में वाला के दै के, टेंट वाला के दै के, हाँ। सबके पाइ दै पड़तै ना। हाँ, अल्लाह रुदरा सीत बसंत के नाच जे हेतै आ ठमक बाई जे नाचते त उहो के एडवांस करे पड़तै ने। ओहे ना आइ बार एकदम दंगल क दिए के है। अल्लाह रुदर भरि रात हल्ला करते। आ सिवान से दूगो लोंडिया से आ रहल है डांस करे खातिर। ठमक बाई के नाच से होते। 501 माथा खजुआवे से नहीं दिन कटता। 501 रुपया दियो कम से कम। जिंदगी कमावे था मर दे। हां कमे जरूरत है। दुनु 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 दियो दुनु दियो। ना ना दुनु छिनबो करै छै। अरे छिनबा नै दुनु दियो। चल चल सरस्वती मैया की, सरस्वती मैया की। चल चल आगे चल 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 चल। राह चले ले तटो के ला सोनार सैया जी, राह चले ले तटो के ला सोनार सैया जी, काहे झुमका गरहबुला उधार सैया जी, काहे झुमका गरहबुला उधार सैया जी। ये छोटकी छोटकी यहाँ के घर से निकले का मन नहीं करैया। घर में छियै घुसियाल की बात है? घर से बतियाइ छलियै की? बैठल छलियै ई नहि जे हम अंगना घर बात तले अहाँ ले आयल बर्तन उर्तन मीज लेम से न। बाबूजी सरस्वती माता विद्या दाता, सरस्वती माता विद्या दाता, बाबूजी की जय हो, सरस्वती माता की जय हो। दियो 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 माता रानी के नाम पे दियो। ये सरस्वती पूजा के चंदा दियो और कथी देबै? सरस्वती पूजा के चंदा गै माय के my पर साल जे देन रहे सरस्वती पूजा के चंदा त अहाँ सब इतना इतना प्रसादी धरा देन छली। एबरी नै एकदम पैसा उस। अरे अब की बार घरे में अहाँ सबके पहुंचायल जाय। अगला बेर जे है किशोरा गाजर के बनल छले ने, एहि बेर छेहा बुनिया के प्रसादी देब। छेहा बुनिया के? हां आ पैकेट में भर भर के सही कहब घरे घरे पहुंचायल जेतै। हां ये छोटकी एमरी त कहै छै पैकेट में देबै भर भर के। देथिन ना दीदी पैसा त दियै पैसा। ए कते कते कर लेबै? अरे कम से कम दू दियादनी छियै त 1051 रुपया दियौ ने। 1000 रुपया हमरा नहीं है समझलियै? 11 गो लिख दियौ। बुझ बुझ गड़बड़ भीख मांगै छी, चंदा मांगै छी, कम से कम भगवान के नाम पर त दियौ। यौ देवर जी हमर साईं जी ने कमाइ छथिन बाहर में बड़ा मेहनत से, हम पूजा पाठ में जे सब पैसा दे देबै त फिर घर में बचबै। एक मिनट एक मिनट, अहाँ के साईं जी कमाबै है त अहाँ चंदा देबै। अहाँ के साईं जी के एकदम तरक्की होत वहां पर। अहाँ के धिया पुता हाथ में बुद्धिमान है। आ साल में एक बेर हम सब करै छियै, एक बेर पूजा होइ छै। अरे साल में त एकर पूजा होइ छै से हमहूँ जनै छियै, अहाँ कथी करबै? अच्छा सुनू ना, हां त 51 गो क दियौ। बुझ नहीं आइए मोल हो नहीं करिए भगवान के नाम पर। अरे दुनू दियादनी सब साथे छियै ना, अलग अलग थोड़ा ही छियै। अच्छा जे दै के दियो दियो निकाल दियो दियो। अच्छा ठीक है ले ले जाओ। ए छोटकी अहाँ के सेने मनी ऑर्डर पठेलक? हां पठाबे त सब बाबूजी गार्जियन छथिन ना त उहे सब पैसा रखै छथिन। बुझियो अहाँ अपना तरफ से कुछो नहीं देबै? तबे हमर दीदी दैया ना। बुझाय धरबे काका शौक सिंगार आइन के दैया। हमरो बुझा रहल है। अरे लिया अहाँ के कहलियै 50 रुपया त 151 रुपया दै छियै। ला दियो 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 जे खुशी खुशी दियो। हां कहियो हे सरस्वती मैया हमर धिया पुता होते ना त बुद्धिमान होय आ बुद्धि दिया, बुद्धि दिया। हां हां बुद्धि देते बुद्धिमान होते सरस्वती माता सब अपन विद्या देथिन। सही बात। चल आ हमरी नहीं भूले जाय जेबै ना त पर। अरे घर के पहुंचा दे प्रसादी, केना चिंता करै छी, टेंशन करै छी। चल सुखा चल चल चल। सरस्वती माता की जय, सरस्वती माता की जय। चल चल। ये दिया तुमी एते एते पैसा उठे पुठे जा है की हो जाते दे देलियै त निक निक पूजा से हो जाते निक से अच्छा रहते ना। अथी माँ सरस्वती कहथिन त अपना सबके बेटा के विद्या देते अच्छा होते की। अब ओना नहीं कनिया ये कनिया। हां बाबूजी हालो हां तो ढोल के ओरिया के राखू। आ उ जे ठकैता मांगले त ओकरा ढोल नहीं देब, ढोल सरवा फोड़ि दै है का बेर बेर छड़ा के लए पड़ै है। लाब बुझलियै? हिन त कोनो काम काज नहीं देखै छथिन, भरि दिन ढोल त पीपी भरि दिन बजबै। ए साँझ के रोज कीर्तन होए मंदिर में ना त हमरे जिम्मेवारी देने है पंडित जी, ते दुआरे ने अपना घर में रखै छियै ढोल। ला पैसा ला, खाना निकाल दे। अरे पाइ जे देने से पाइ ला ना, खाद हमरा मंगा के पैसा। हां दे दो बाबूजी पैसा त हम दे देलियै। पाइ दऽ देलियै? हां केकरा पाइ दऽ देलियै? चंदा मांगे ला चंदा मांगे आयल छलै ना। आ रे सॉरी पाइ ये स्कूल को कोई तकरा चल दो हां चल। हां मंगला सब छलै या मनसुखा छलै मंगरवा छलै दूसर को छोरा देखियो हमरो से 200 रुपया चना लकै, अहाँ चना दऽ देलियै? हां जरखो सब धो के हिनको से ले लेलकै 200 रुपया मास लेलकै का झिगरी कटा का। आ 150 रुपया हम उ दे देलिए। देखियो देखियो लुटा दियो पूरा घर के लुटा दियो। मांगे छलै बाबूजी मगर ई सब एते त चंदा लै है आ पूजा पाठ नहीं निक से करे, पता नहीं से रुपया पैसा के की करे छै। सामा सब छौरी का मंगा रहे ऑर्केस्ट्रा वाली के आय ओकर संग गाय चमकबैत रहे मंच पर आय से सब देखबा ठीका। अपना घर से कते रुपया चलि गेलै 200 ई देलखिन आ 150 हम देले 350 रुपया लेके चलि। अच्छा ठीक है रहे दियो आ ओहि मुताबिक जब पसाई लेते तकर बाद हम देखा देबै देखा देबै हम। बाबूजी त खाना निकाल दियन खा लथु न। खा निकालो खा निकालो खा निकालो अबै हम गोड़ हाथ धोकर पड़ते। चलो चलो चलन बाबूजी। हां एक रुपया बुनिया मांग ली अपना नहरो हम भेज देबै ना। अरे बुनिया किया लेबै ओइमे केसौर रहतै फेटल गजरा रहतै फेटल आय गजरा फेट करा में बनेतै केसौर वाला अलगे छिपा में धो लेथिन। हां बुनिया जे लेबै तहर माय बूढ़ शुरू गेलै कहलकै दाइ के प्रसादी तो अपना गांव से लइहे ना त हमरा भेज दी। हां सही में कहै छै पठा देबै समधिनी के पठा देबै बुझलियै। ठीक है अरे के देतै केना नहि 200 रुपया हम देलियै हन 150 रुपया कहाँ दूर अहाँ देलियै हन ओहि मुताबिक पाइ दे पाइ देतै ने प्रसादी। बाबूजी आ बाजार जा काहे कहूं पर लागल जा दीदी मंदिर उंदिर कतौ नहीं है यहाँ पर तो कुछ नहीं बुझाय है जा जा। अतऽ तऽ पूरा उदासे उदास देख रहल है ना पंडाल लागल है ना बाजा बजै है ना खाना सब भोगिया के कोनो पता है कुछ नहीं बुझाय है त कतऽ करै पूजा हिनका कहाँ के नाम कहले छलै का बड़ा बढ़िया से एकदम कारा पैक ना पटियाला पैक ले पटियाला। एक बात कहियो मनसुखा। हां बोल मंगला भाई। अगर महीने महीने जे कोनो पूजा पाठ के त्योहार हेतै त अपना सब तो बुझिए एकदम जय जय राम। हम तो चाहे छे कि हर महीना त्योहार आवे आ चंदा मांगिए पूजा के नाम पर ऐश मौज करिए। सही बात चेस कर चेस कर चेस कर चेस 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 पीले पीले। पानियो नहीं ले लिए लगे है सनक तनक भाई तो अरे बहुत करबा हो रे अरे पानी लावे के हमर बा कहां चला रे पानी तो भेजलियो हमर बा पानी नहीं आला ए पैक रहल ग। हां जते पैसा अपना सब चंदा भ गेल है। हां कम से कम एक महीना पार्टी चलते तैयो ने रुपया खत्म होते। अरे पार्टी ने चले के घूमे के लिए कत अब तो झुलनिया आपू सही बात कहै मूर्ति बैठल है कहां पर मूर्ति बैठल है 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 देखे ने के मूर्ति बैठल है कहीं माई के माई दारू एक नंबर लेकिन दिल कथी बैठते कोटुटा बजा खाइ दारू पी रहल है दारू पी रहल है यहां पूजा भ रहल है। हां यहां पूजा पाठ अरे जा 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 बाबू बाबू पूजा के चंदा मांग पूजा के नाम पर चंदा मांग का से दारू पी रहल हन। माय के my घरे घरे जाय छै जब पूजा करबै ई करबै ऊ करबै पैसा दियौ अकर फुट्टा सब लियाबे माय का दारू बैठक के पिए छै। अरे पर कखी नहीं यहाँ काज केलकै पर के चंदा मांग लेलकै का आ छड़ी लऽ एलै हैं आ स्कूल बंद फकाय में नचाबै ओइ में दारू पिए। आब जते कोनो छौरा चंदा मांगेला से झाड़ के भगै ले का मारबे कर फुट्टा सब के ये खपरी लका मार खपरी लका पर त केता शौक से हम आयल छलिए जे एक रुपया प्रसादी ले जाय त आधा माय के भेज देबै आधा अपना घरे रखबै से नहीं कहै छै शौक में सोहार या केरा के तरकारी से कह देलक ई सब हमरा। दीदी हम भी छिपा लेके गेल छली कि हम भी अपना भौज भौजाई के बाबूजी कहि देथिन दर्शक बंधु के जे अपना सबके संगे भेलै से हुनको सबके संगे अरे चिन्है छियै रे उ मंगला छलै मनसुखा छलै मंगलुआ छलै आ एगो ढंढोलवा छलै बीच में ढंढोलवा। हां दारू के चिन्ह गेलियै पोरका जेतै अंगना में त हड्डी छिटका देबै। हां चलू चलू छोटकी चलू। हां दर्शक बंधु देखलियै अपने सब आय ई छड़ा छपाती सब आई ना पूजा के नाम पर चंदा मांग ले अच्छा सब जे दारू पियत गांजा पियत छौरी के मंगा लेत ऑर्केस्ट्रा वाली के बुझलियै। यह पूजा पाठ हो है का पूजा पाठ लोग जे सच्चा मन से लोग करे है बुझलियै तकर बाद होइ है पूजा पाठ। ओना नहि पूजा पाठ भऽ जाइ है का ताहि दुआरे कहै छी जे गलती सब केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।